कतऽ से कतऽ बेर गेलै, अखनी तकलीफ भैया नहीं आयल है। ओकरा सुरतो है कि नहीं हमरा पर कि बिसरि गेल है शायद रक्षाबंधन है। हमरा तो कुछो नहीं फुरायल, सब अपना अपना भाई के बान्हि लेलकै, एकटा हमही बैठल छी थरिया तैयार कऽ कऽ। अयती तब ने, तऽ भूख से हमरा पेट दुखाय है, राखी बनबी तब ने खैबै। ये सुनू ना, घर के सभे काम काज कऽ देली आ कहलिए हम जाउ आब। कथी है? दीदी घर जाय नहीं पड़तै। कैले आय कोनो जरूरी है जाय के दीदी घर आ दीदी घरे? गे मुगी गे, गे तोरा दिमाग नहीं हम आइ रक्षाबंधन है, हमर बहिन होते ओतऽ आस लगा के बैठल कि हमर भाई जरूरे एते। ओ आस तास हम नहीं बुझै छी, फोन कऽ के कहि दियौ से हम नहीं अयबै। जरूरी है सब साल राखी बन्हाबऽ के? आय तो राखी बन्हाबैया जाय नहीं, जाय के जरूरी नहीं। आ ओहि साल जे गेल रहियै तऽ नहीं देखली पूरा हाथ में केना रहे, फोका फोका भऽ गेल। ओहि कुलक्षणी के हाथ से राखी नहीं बन्हाउ। चुप ले, उ राखी बन राखी बना के चक्कर में ओना भेल रहे कि हमरा बीमारी रहे त हाथ रहे बगल, तो अपना भाई के जे राखी बनली तो कुछ कहाँ फूट गेल रहो। हमर भाई अहाँ सब जगह थोड़े है। हम ओते बात तोरा देने मुंह नहीं लगेबे। हमर कमेला 1000 रुपया है, 100 रुपया ला हम जाइ छी अपन बहिन के 500 के सनेस किन लेबे आ 500 रुपया हम राखी बनाई दऽ देबे। एक ला, ला। रुपया नहीं है एक। हमरा ले बेसी बजबे त एते मुँह का देबो ने तो बस बुझ ले। कथी कुप्पा कऽ देबे? या एक रुपया चौरन्नी पैसा नहीं है, जा खाली हाथ जा। तू हमर कमाल रुपया देबे कि नहीं देबे? हबे नहीं करे, तेल नून में खर्चा भ गेल। कत से दू? आय कत से दू? भीख मांगूगा से अखन बहिन के लागी देबै जोगा का? ए तोरा ले एको रुपया नहीं हो ना? नहीं। अच्छा ले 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 ठीक है, अतियो पर रह। अच्छा। लेकिन जेबे हम करबै? तो कथी बुझाउ तोरा जे हम अपना बहिन के ओनाहिते छोड़ देब? हैं? हम तो नहीं देबै 1 रुपया बहिन के, लेकिन बहिन से हाथ हाथ में राखी बन्हाइए के एबै हम। थुकारल गांव के आदमी थुकता, बहिन ला खाली हाथ एली नहीं जो अगला साल जइहे। गे गे रक्षाबंधन भाई बहिन के स्नेह होय छै। हमर दीदी के पैसे देला से हमर दीदी खुश नहीं होते, बुझलिए? हमरा बहिन के राखी बांधे ला ये हाथ मिल जते ना, वही से हमर बहिन आनंद रहते। ए, रह तू घर में। जो जो कई साँझ तकलीफ पुंगे छ हमहू देखै छियो, राखी बंधन तबे बीत जैते। अखन तक ला नहीं अली हमर भाई, कखन अतै? कते देर पेड़ा तकियै, कुमरो से देखै छी नहीं अबैत, अतै कि नहीं अतै? पोरको दोबर तऽ हमरे जाय पड़ल रहे। आ हम के कहै छलै हम अपने अयबो गे दीदी, लेकिन अखन तक ला नहीं अलै। अरे बा, अये तू कैला रुदल के रोल लेने छे गेट पर गे? रुदल के रोल लेने छी हम? पूरे रुदल जका हुलबुल से हुलबुल करे छे, की बात? केकर पैरा तकै छी तो? ये रूपचंद के पैरा तकै छी, नहीं अलै अखन तक ला राखी अपन बना। भाई के तोरा चिन्हे न छियौ, उ सारे एक एक रुपया के चिन्हे वाला हौ। उ रुपया के खर्च होय के द्वारे तोरा ला राखी बनाबे तो गे मुंह त देखाबे आबे न करतो आ काम दूरी इंतजार करे छे। ए अहाँ तो चुपे रहू, अहाँ की जाने गेली जे भाई बहन के कते बड़का प्यार होई आई के दिन में से? अहाँ के मतार के कोख से थोड़े बेटी जन्मल है जे अहाँ बुझबै, या केहनो भी हालत में देखबै हमर भाई अयबे करतै। आ यहाँ सोचू जे अहाँ के हाथ में अखन तक राखी नहीं बनाइल। ये हम केला सोचू, हमरा गांव के पंडित जी जिंदाबाद है, हम अपना हाथ में बनाएब, हम अपना भैंसी के सिंग में बनाएब, घर में बनाएब, सनूक में बनाएब, पेटी में बनाएब, कल में बनाएब, सब में बना देबै। हाँ तो भ गेल कि नहीं, बनाओ ना, हम अपन भाई के पेड़ा तक छी, जखन अति भाई के बांध देबै। तोर भाई आबे ना कर तू सार। ए जे है से नहीं बाजू, नहीं तो हंसू पंजरे में हाँ। सीधा गर्दन रेत दे। ई गर्दन रेत दे, हम घास रहिए। ये हमर भाई चले ले। अरे बा। निक रह भाई रे। जीजा गोर सारे लगै नाम छियौ। लिया शैतान हाजिर, तू हमरा गोर के लगी जा। आ भाग सार, शैतान करा त फेरो ठीक नहीं मामा जीजा। सार हमरा जे गाड़ी पर ला सार त देखबो सार। ये हटू हम सार सार कहने छी। देखिए हमर दीदी के पूरा तैयारी नहीं। केने छी गाय। तैयारी। तैयारी त तोर। तेरा तो के चलू तोरा लागिया, तू अभी जाय हमर दवा जरा झगड़ा कर पड़ छला। हां हां हां। ई मर्दबे तोर केहन कहां हो? ओए, सार के बाना से पहले, बाना से पहले ला। कथी? दै छै ना। भाग सार, साइड रह। दीदी, एनिया, छोड़ कर। छना लइया। सार खंगटर लोग सबके ये कही ना। दीदी हम भई रास्ता हाँ। हम सोते चलिए हमर दीदी होते हाँ, तैयारी हाँ, बढ़िया से परीक्षा ला ना परीक्षा। भाग सार, हम कोनो बकरी बोका छी सार पैसा लेब। उ, उ। धरू ई। जे जे कहे सार से कर। ये हाँ तो ठीके हौ, हम तो करबू सार। सार तोरा बहिनी न हो तो तू केना जानबी भाई बहन के प्यार? भले ना है बहिन, हमरा गांव के पंडित जी है सार, नहीं तो हम केला टेंशन लू रे, पूरा गांव के बहिन है पंडित जी के जल्दी बांधे ना, जेना भैंसी के गर्दन में पगहा बन्है छै। दूर सार कते बजने छा? धरू। चुपचाप रहब से नहीं। इहो देखल के तो एहसास नहीं होय है। आई हो रूपचंद हाथ में बड़ बढ़िया राखी लगी छो हो। दीदी कहलियो बेसी रुपया लऽ के नहीं लियो, ई 10 रुपया होले धर राख। रे भाई ई पैसा तू ही राख, हाँ हमरा पैसा नहीं चाहिए। रे तू चल ले ले राखी बन्हा ले ले, उहे बहुते हमरा लागी भऽ गेल। अरे तोरा दीदी के ना चाहिए ना, छोड़ ना एगो सिगरेट हो जाते। सुन ना भाई हाँ? तू ई सब छोड़ ना, ई एहने बकलैंड है ना जानी छी केहन हर बोलबा है। तू चल घर में आ खाना सब बनेने छी भाई, खा पी ले आ तब कतौ जइहे। तरुआ बनेली है। नहीं तोरा लागी ना बनल हो। हे तू चुपे रह सा। आब जे तोहर फाटक जे खुल्लू ना। सुन सब चीज के तरवा दी, कोबी मांगे कोबी के तरवा सार के न पची छै एकरा। दीदी नीके रह चल। हमरा के गोर लगते? अगला साल तू हमरा राखी बन लगा, हमर दीदी राखी बन लगा। चुप ना चल भाई। दीदी लेकिन तू हमरा एते प्रेम करबी से हमरा नहीं छले मालूम। हम कहै छली दीदी के पाई नहीं देबी कथी सोचते। आ मिठाई आही में ह तू लाबा दीदी के सार खलिया आते चल आयल है। हे जो ना भीतर हवा खलिया हाथे चल गेलै। ते दुआरे देख भाई रक्षाबंधन में जरूरी नहीं है जे भाई पैसे देते कोनो सामान देते तो होइए। रे रक्षाबंधन भेले भाई बहन के प्यार। ऐ जे ई आदमी जेकरा आब तोरा सबके सुन के पाइ गेली सार जबक चल भाई ऊ पागल भेले चल गेले। चल दीदी चल खाई। लवली गे भाई लवली कत है लवली? ओ भैया चल अइला। खूब खुशी रह। आ बड़ लेट लगा देलह तू। लेट लागि गेलै, बस से अबै छलियै ने से बस पंचर भऽ गेलै। केना छा? ठीक छी, तू केना छा? हम तऽ बड़ बढ़िया। घरे केना है सब कोई? सब ठीक है। सब ठीक है? हाँ। हमरा तऽ भूख एते जोर से लागल है ना, तू तऽ एते लेट कऽ देलह से बाते छोड़ि दो। की करे अब भूख लागल हो तऽ एके दिन के तऽ बात है। राखी बांधि दे, हमरो घर जाय के है बुझलिए। आइए जेबह? हाँ तऽ काम है घरे, कते काम है से तू बुझै छी। तऽ ठीक है, हम अबै छी थाली लऽ कऽ। नहीं नहीं देखै छौ तोरा लागे हम 8 बजे से तैयार कऽ के बैठल छी कि आबै थी तब अयती। हमहूँ घर से 7 बजे निकललियै आ 1 घंटा के रास्ता में 5 घंटा लागि गेलै। गाड़ी खराब भऽ गेलै, अपना गाड़ी तऽ है नहीं। हाँ रुको तो ला हाथ दा। अइबे तऽ हमरा लागे निमन निमन साड़ी सब लेने आबऽ भैया। साड़ी हम नहीं ललियो बुझलिए, तोरा और के जे पसंद हो साड़ी वो हमरा भूते किनल नहीं होते। त तू अब इहा ने घर है हाँ। भौजाई के संगे जे है बाजार जे पसंद हो तो से साड़ी किन लिहा ताले जे है ने हाँ। ई अते राख। हौ भैया तू हमरा गरीब बुझै छा, तू अपन पैसा तोरे ला राख। अखन दै छल पाई, अतबे पाई छल ग, तै दुआरे जे हम मतलब नहीं बुझल। हा रुक, तू ई 1000 रुपया राख, दूगो अपन सहिया आ तू एते खैया पिया मस्त रहिया। कमजोर भऽ गेल छला ओहि बीच में ला तू राख, तू अपन पैसा हमरा कैला भेला राख न ओते कैला। हां हां दूगो भैंसी है के माल घर में वो खोल के दे दे भैया के। ए मेहमान कत गेल? आ एगो बम बीटा किन दई भैया, हो दुबरा गेल मोटा जे तू खा के। हां तो राखी बना दे भैया। अब हे भैया दिउ दिउ 1000 रुपया दिउ ओकरा, दिउ ना रुपया ओकरा पहले हाथ में। ना भैया राख। कैला खिसिया गेलियै? खिसिया गेली हम खिसिया गेली उल्टा। अरे बात एना केला बैस मेहमान, आन दिन त कते बढ़िया बैस लियो बुझली त की हो मन में घर के सारा संपत्ति भैया पर लुटा दिए। आय 1000 त मात्र देलिए केला ओ तो के छी। 1000 रुपया, 1000 रुपया हमरा तू क्या रुपया देलगा? हमर कमायल रुपया तोरा भाई के देला कोनो तोरा माया मोह नहीं लगलो। हम अपना बहन घरे छुच्छे हाथे गेली ग, एगो रसगुल्लो लके नहीं गेली। आय की तोरा तोरा ये न टंकी लगबा क्या? हां त नहीं गेल त ई पाई अहाँ राख लिय ना। कैला राख लो अब हम? आय ये संस्कार सीखने छी बहन के यहाँ। हम अपना बहन लग गेलिए त हमरा 1 रुपया नजर देलगा, 1 रुपया नजर पर नहीं आवे देलगा। आहा हा के हजारी धरबे हाथ में कहू त तो के जे बात बीत गेलै ओला कैला अहाँ सब झगड़ा कर छी। लिय ने 1500 रुपया यहाँ राख लिया। जरूरी नहीं एकरा आब हम मुक्का मुक्का से मार मार के हम ठठा देबे। आब अहाँ निकलो ये सब पहली ढवा ने निकलो। हाँ ये सब त अहाँ हम त जेबे करब, हम रहै ला कहाँ एलियै? लेकिन अहाँ दुनू आदमी झगड़ा कैला करै छी? नहीं करब, हमरा उ रुपया नहीं चाहिए। अहाँ निकलू, अहाँ इधर रह के नहीं त निकलू, निकलू अखन त निकलू। हाँ ये सब ई लिय ना, ई हम दै छी अहाँ के। यो महाराज अहाँ के बहिन अहाँ के देलक, हमरा नहीं देलक बुझलियै। अहाँ चुपचाप इधर निकलू ना, हमर दरवाजा पर से कहि देलियै त निकलू, नहीं त बेइज्जती बात कर दे करा एकदम हम अहूँ के से बात बुझलियै। हम माथा गरम भऽ गेल अखनी। निकलू अहाँ ये सब, निकलू ये सब। आ तू कहता तोरा तोरा कथी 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 नटंकी घर ने तब भैया नहीं चले पैसा। भैया नहीं चल, हम तो खिंद दे दियो। तोर भैया तोरा 500 रुपया दै छौ तो भैया कहै छै नहीं भैया 500 रुपया न रखा रखा ई ला 1000 रुपया। तोहर बाऊ बैंक खोल देनु घर ने आय मन मर्जी कर मन मर्जी कर मन मर्जी मन मर्जी कर मन मर्जी आय क्यों मन हमरा मन में कथी रहत हम तो भैया के मात्र पैसा दे लिया। भैया के मात्र पैसा दे लिया संपत्ति अहाँ के तोरे दे देलिया। कमाल के कर छले कमाल के कर छले तोर कमाल छला तोरा बाऊ के कमाल छला तोरा पर नाना के कमाल छला। ए बाऊ पर नाना पकड़ा जाइ छी बाऊ पर नाना पर जाइ छी हम आय अहीं के कमाल छल हम का कहै छी हमर कमाल छलै। तोरा त आब उल्टा टंग उल्टा टंग उतर हम ओना नहीं करू नहीं अकेला रावण जी के कर से खाना बनाबे खाना कथी तू my गई खाना बना खाना खाना कुछो नहीं खाबे आब हम तोरा जहर पिया के मार दऊ तोरा जहर पिया के जहर पिया के मार देबे त क्या कह के खाइला दे हम नहीं खेबे भूखले मर जाब हमहू। तू की हम अपना खाइब रे तोरा तोरा खा दू तोरा खा दू तोरा 1000 रुपया के बदला तोरा हम भक्ति से करूंगा तोरा यार मर जते मर जते हम दूसरे का बियाह कर लेब लेकिन एकरा हम जिंदा नहीं छोड़बे। तू मर जाते तो मर जाते कथी लड़की सस्ता में भेटी से दोसर कर लेबा है है तेरा घर में रख के की होत हमरा है भेलो ह कथी से पहले बाजा न केला आई तू आई के दिन केना करत तू कहा हमरा तू जे अपना बहिन लग गेल छला कि नहीं गेल छला त हम गेल छली छुछा त गेल छला नहीं छुछा त नहीं गेल छली सामान सब मिठाई सब सब लग गेल छली लग गेल छला कि नहीं गेल छला। हम ओहि दुआरे 2000 रुपया में हम 1000 रुपया बचा के रखने छली कि रक्षाबंधन है बहिन गाम जाम त मिठाई लक जाम। हां राखी राखी जब बनते त कम से कम त कनी 10 5 5 हजार दिए पड़ते त हम 500 रुपया दै लागी रखने छली। 80 रुपया मंगने 100 रुपया नहीं देलक हमरा आ एकर भाई जे एले ग तो अपना भाई के 500 रुपया नहीं लगा उल्टे 1000 दै छले। ठीक है तो वो हम कनिया के समझा दै छियै बात सब बुझलिए। देखा कनिया एम्हरा बात एम्हरा बात घर में मिला जुला के घर द्वार चलबो पड़े छै गृहस्थ वाला घर हो तोहर बुझलो कि ना। अब एकरा 100 रुपया में देलो 500 रुपया आ भाई के 1000 रुपया दै छौ त एम्हर घर वाला तोरा अपने ह आ भाइयो तोरा अपने ह। नहीं नहीं घर त भैया के कमाई हम कमाई छी की कमाई ला चाहे कमाई त तू ही छा तो के बात विचार क के चलबो तखने होता एना जेना मार चुपीट के कुछ भ जतो तब केना करबो हैं एना ते गृहस्थी चलतै। भैया हमरा भैया के छले मन खराब त पैसा दे देली त कोन गलत काम क देली सास ओते बजै छियै। हां हम तोहर बात बुझलियो कनिया जेहने भैया के तू दै छल ढौआ तेने 500 रुपया एम्हरो द दिथो रूपचन के आ 500 रुपया भैया के द दिथो। एना जे करबो ह तू साफे घर वाला के ढौए न देबो आ भाई के 1000 रुपया the देबो त कोनो घर वाला के पित लहरती ना हैं। आ सुना रूपचन भाई सुना जे कनिया से गलती सलती भेलिया से ओकरा माफ कर दे बुझल त कह आई दिन एहन गलती नहीं करते। हां त आई बात बुझ गेल आई दिन से एहन गलती कह मर्दावा के बात करते मर्दावा मर्दावा बने के खोज नहीं करते। मर्दे आई रक्षा बंधन कैला ओते गरमा गेल छ रक्षा बंधन दिन एते गरमतै। हो भैया हो पबनी तिहार के दिन ही मोगी है ना हरर खटखट करे सब दिन नहीं करते। ऐसे हम समझा देली कनिया के कनिया आई दिन से नहीं हरर खटखट करते। आ हरियो पबनी घरी पबनी जे भेल छला घरी पबनी में पूरी पकल छले घरे हमरा दीदी ला हमरा दीदी ला नहीं पठा क अपना भौजाई ले पठेल के कहता छोरा ने एना जे मारपीट करै छौ कोनो चीज बिसा जतो त फिर कथि करबो तू हैं तिनका मनाइए के तू कहबो तखने होते ना। ला कने कने तू बात बुझा आ झगड़ा लड़ा नहीं करा हमरो जाय के दोसर ठमन ला अब सुनलिए हल्ला त लियो हेते जा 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 पकड़ पकड़ मुंह तकैया कुत्ते दुखाए कुत्ते मार मारलक लाल घुस घुस कऽ देने आइ बुढ़वा खाली कतौ भेटत ने तब हम बुढ़वा के देखबै छियै। या केना हो बुढ़वा कोन आइडिया देने छला खाता तो तो मुंह कान फोड़ देलक। अरे यार रे केना मुंह फुटलो रो तोरे बात पर हमर मुंह फूटि गेल। हे मुंह फूटि गेलौ हमरा सबर में तो नहीं फूटै छलै। अरे बुढ़वा एगो बात कहता जे फार्मूला तोरा आर के बाज में काम लगी छल उ फार्मूला आब अभी काम लगता है। ये फार्मूला उहे है छै बुआ बुझली खाली कर के तरीका अलग रहमक छै कनी तरक भरक जती आ तू डायरेक्टे जाके ककरो कभी त मुंह त फुटबे करतो। हे तू अपन फार्मूला ना तू अपने ला राखा हमरा नहीं चाहिए तोर फार्मूला। तू अपने आप के ना बहुते बुझक्कल आर बुझी छ से न ह रौ त ले न हम तोरा दोसर फार्मूला दै छियै। ए तोर फार्मूला गोर लगै छौ नहीं चाहिए तोर फार्मूला। अरे चल अरे सुन ना नहीं या ना हम दै छियौ दोसर आसान वाला तोरा भाग गेलै ना कहते त मारि खेबे करते की। देखू हमर बात सुनू हम कहै छी लवली के अच्छा घर बर देख के ओकर शादी करवा दियो। अहाँ कैले नहीं सुनै छियै कैला कान में तेल ला के सुतल छियै ए, अखनी पढ़ल लिखे के उमेर है तऽ अखनी कैला शादी बियाह ला ओते चिंता कते पढ़ते से कहू तऽ 10 पास कऽ गेलै नै भऽ गेलै ओहिसँ बेसी नहि पढ़ेबै ए हाँ तऽ 10 पास कर देलकै तऽ कोन तारा उनटा देलकै बीए के तऽ वैल्यूए नहीं है अखनी आइए ओते टाका भऽ गेल यऽ खन ओहि छोड़ा जरे झगड़ा करैया खन ओकरा जरे झगड़ा करैया दिमाग नाम के चीजे नहीं अहाँके बेटी के बाते नहीं बुझै छियै रो बढ़ि के ओते टाके भऽ गेलै ओ सियान थोड़बे ओकर मानसिक विकास थोड़बे भेल है अखनी आइए बेटी पर एते मोह माया कैल यऽ अहाँके आइ निकालि तऽ ओकरा ससुरा जाइए पड़तै ने जिंदगी भरि के लागि तऽ नैहरे में नहीं रहते बेटा थोड़ी है अरे अहाँके बात हम बुझली रे एक न एक दिन तो उ चलिए जात तऽ कम से कम बेटा है दोसर बेटी है दोसर एकेटा उहे है तऽ ओकरा लाड़ प्यार नहि देबै तऽ केना होतै से कहू तऽ उहे तऽ है एकटा अहाँके कतनो समझेबै बुझेबै ने तऽ बात घुमा फिरा के फेर ओतै एतै जगहे पे एतै अगाड़ी नहि बढ़तै एते बात हम अहाँके कहि दे रहल छी आ कहियो जे बेटी भागि जायत ने कोनो लड़का के साथ आ पगड़ी तर करि देत ने तब पता अहाँके चलत तऽ तू केहन केहन बात अहाँ बजैत रहै छी झूठ फूस के सिक्का पर चढ़ा देने चुप रहो ए जरहुआ बेटी हमर है तऽ दुलार नहि करबै ओकरा आँय एते कहीं योग तहले बियाह शादी के लेल समय होती तऽ अपने सब कतबो हेती ने हमर मनक गाम में ई शोर भ गेलै हमर मनक गाम में ई शोर भ गेलै अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै हाँ अरे आइ अकेले जाइ छी पढ़ा लवली कहाँ गै छोरी ओकर नाम नहीं ले हमरा ला मुठौसी सब के नाम ले छै हमरे ला कथी भेलै सोना बजै छी कते बढ़िया आदमी तऽ है चुप तोरा लागी हो तू बढ़िया आदमी उ मर्दन भी हमरा कोनो काम के नहीं बुझाइया ओहि दिना की धक्का लागि गेलै हमरा से हमरा बड़ बात के निकलक तोरा सोचे में ओहन गलत फहमी भेलो तऽ ओहन नहीं है मन के बहुते बढ़िया है से बात हम केना बुझी से कहता उ खसैत रहे आ हम एना के हाथ पकड़ के बचा ले तऽ कथी का बोलो हमरा तू प्यार करऽ चाह लगे बोलो हीरो बनऽ चाह लगे आ मुक्को मारलक आ भगाइयो देलक हे बाप के एकेटा बेटी है ने ओहिसँ दुलार से ओते छितनार भऽ गेल मन ओकर बहुते बढ़िया है आगे काजल एकटा बात कहता उ दुलारू है तऽ केकरो मारि बैठतै आँय हम नहि छी अपना बाप के दुलारू हम कहाँ ककरो कथू करै छियै रे उ खेलते खेलते हमरो जरे झगड़ा कऽ लैए लेकिन बाद में फेरो दुनू गोरा एके ठाम मन रहै छियै ए, से बात सब है तऽ ठीक है लेकिन हाँ, कहि दिए अगर कोनो हमरो से कोनो गलती भेल हेतै ने तऽ सॉरी लेकिन आइंदा एहन करतै तऽ हम हमहूँ मारि बैठबै होते हम कहि देब ले हम जाइ छी लेट भऽ गेली गाय होते जो कतऽ जाइ छी लवली चल खै लऽ कऽ जाइ छियै तू हमहूँ गेल छली खेत लग कऽ दौस धरऽ आगे ओहि दिन जे खेलते खेलते झगड़ा भऽ गेलौ तऽ हम आ हमर बाबू तोरा बात कहि देलियौ तऽ तोरा दुख लागि गेलौ तऽ हे सॉरी कहै छी एक ठमन रहबे ने तऽ एहने झगड़ा मिलान होइते रहै हम बुझै छी तू बहुते बढ़िआँ आदमी छै लेकिन पितायल रहै छी ने तऽ ओना बाजि दै छी उहे हम कहली तोरा बहुते बुरा लागि गेल लागे ओहि दिन बहुते हम अनाप शनाप कहि देलियौ ने आगे एकटा बात आओर ओहि दिना रूपचंद्र केला झगड़ा कऽ लेली तऽ हम झगड़ा कहाँ कैलियै उहे छड़ा धक्का मारि देलकै हमरा कथी के हम ऊपरी तक छलियै गे ओहन नहीं है वो तोरा बुझाइत रही सब खराबे है ओहि दिना धक्का लगेलको ना ओहिके लेल तोरा से सॉरी मांगै छलो सॉरी मांगै छल तऽ हमरा कहि सकै छलै ने जे गलती रहै तऽ एक्सेप्ट कऽ लितै तऽ हमरा भेटले तऽ कहलकै कहि दियै ठीक है कोई बात नहीं ले जो हम जाइ छी इहो छौड़ा रूपचन ने टाइम पर पढ़ऽ जाइ छै ने कुछो कतऽ टंडली मारैत रहै छै की जाने गेलै बुझाइए इहो नहि पढ़ऽ बला छै आ नहि पढ़तै तऽ की हेतै घास छिलतै खेती खोला करतै अपन बैठल रहतै औ रामनारायण मर आबऽ ने खैनी तऽ खा हे हम नहि खाइ छी तोरा हाथके खैनी बुझला अपन खैनी अपने खा ए पहिले आबऽ ने मरते बैठल ने तऽ बैठल आबऽ हम बुझै छियै तू ओहि दिनका बात लऽ कऽ नाराज छह कथी कहै जा कह कहलियै ए कैला तऽ छोट मोट बात लऽ कऽ तू एना जे पीत रखबह मनमे तऽ होतै आँय रे धिया पुताके झगड़ा छलै रहतै तऽ एके ठाम आ ओहि धिया पुताके बात लऽ कऽ हमे तुहे झगड़ा कऽ के रहबह तऽ हेतै निमन बात छियै बात की छै से कह ने भाय ने वएह देखै छियै तोरा असगरे असगरे बुआइत रहै छै हमरा टोकबो नहि करै छ देखते मात्र घुमि जाइ छै ताहि दुआरे कहलियै मनमे कोनो तकलीफ छ तकलीफ नहि रहतै सोझे डंटा रहा उसारने हमरा पर तऽ तोहूँ तऽ हमरा 10 रंगके बात कहलह ने आ ठीक है हमहूँ छलियै पिता आ गेल पितेला से नहि हेतै ने ले खैनी खा आ धिया पुताके बात लऽ कऽ कते दिन तक रहब ले लगाइए के रखै छ। हाँ तऽ भऽ गेलै, भऽ गेलै बेसी। ओते लगेलू। भऽ गेलै, भऽ गेलै। कनिका हमहूँ लग देख रहब हमे तू एकेठा। हाँ, से। एना जे धिया पुता के बात लऽ के नहि ठीक छै, फुला फुली ठीक बात नहि छै। की होइ छै, जोश बौना भऽ जाइ छै। हौ कहलियै बेटी के नहि करबह शादी तादी? नहि नहि, अखनते केना बेटी के बियाह करबी हौ? हाँ, सो तऽ तोहर नहि भेल छ करऽ वाला। तऽ ला खैनी खा खा लेलियो। हाँ। आब जाइ छियौ, हमरा कनि काम जरूरी। काम छ तऽ ले ले ले। हैं? ले, जा। बढ़िआँ जकाँ छा कि ना? हाँ एकदम बढ़िआँ छ। तोरे देखै छलियै मुरझायल छलह तऽ। रे ढोलू, तोरा भाभी लग फोन करै छी बुझलियै? तू कुछो नहि बजे, चुपचाप रहिए, नहीं तो कथी सबके सुनाबे। गेम खेलो खाल में के फोन कर देत रही है, आउट जब हजमा पीत रहत रही है। हेलो के? हमरा नहीं चिन्हलियै? कहलियै काजल कुछो कहने छल अहाँके, हमरा से रुसल छियै? ए रूपचन, हम केला रुसल रहब, हमरा काजल जमे बात कहि देलक। आ कहलियै कथी, हमरा मनमे एकटा बात है, अहाँ से हम पूछू। एहिमे डराय के कोन बात है, कोन एहन बात है पूछू ना। ए डराय के कोनो बात नहीं ना। तऽ सुनू ना, कहलियै अहाँ से हम बहुते प्यार करै छी, I love you. I love you? ए तोर दिमाग उमाग ठीक हो कि नहीं हो? एहन को मजाक भेलै दिमाग न तोरा? यो अहीं कहलियै नहीं डरायला, जे मनमे है से कहू, आब अहाँ पिताइ छी। डरा गेलियै अहाँ? हम तोहने मजाक कैलियै। हमरा जहिया से काजलू बात कहलक ना तहिया से हमरो मनमे कनि कनि अहाँके लागि फीलिंग छलै। ए हमरा तऽ डर लागि गेल छल। तऽ एना करू ना, तऽ हम आब पक्का समझू। आइयो अहाँ कतबो नहीं बुझल हब, पहिले लड़की कहै है कि लड़का कहै है, तब ने लड़का कहै तब ने लड़की एक्सेप्ट करै है कि लड़किए पहिले जेतै कह। हाँ सहिए बात कहै छियै। अच्छा ठीक है, सुनू ने लवली, तऽ अहाँ पढ़ऽ नहि अबै छी हमरा जने, आ काल्हि खुमा सङ्गे सङ्गे चलब पढ़ऽ। हाँ हेतै हेतै, लू राखू तऽ लू। बुझी आब हमर सेटिंग पक्का। चल चल तोरा चटार कीन दै छियौ आइ। तल्लू आब कथी गेम सेम खेल के टाइम पास करबै, आब तऽ हमरो एगो साथी भऽ गेलै जकरा जोरे बातचीत करि सकै छियै, आ ओहीमे टाइम पास होतै। रूपचंद जहिया से अहाँ हमरा I love you कहली ना तहिया से हमरा भूख प्यास जमे हरा गेल है, आ मन करे 24 घंटा अहाँ से बातें करते रही, अहीं लग रही तेना मन होइत रही, लेकिन कथी करू मजबूरी है हमर। ए आ एकटा बात कहू तऽ, अहाँ छी अखनी कतऽ? आवाज बोली कुहरि कुहरि कऽ अबैया। कथी कहू, अहाँ से बात करऽ ला ना कमर ओढ़ि के सुतल छियै आ तब बात करै छी, कहूँ जे हमर माय सुनि लेतै तऽ हमरा मारतै बुझलियै, वही दुआरे धीरे धीरे बजै छी, माय जे सुनि लेतै ने तऽ हमरा चरसा नापि देतै। माय कनि गेल है के खेत दिसन, हाँ ताहि पर अहाँ जोरे हम एना के बात करै छी, कहली कोइ टोलोके आदमी देख लेतै तऽ मायके कहि देतै से अहाँके बेटी बात करे केकरो जोरे। ए my तोहर बाद गेल ह तै से तू चुपके चुपके बात करै छी। बौआ गए सुगनी एमता की नहीं? माय चले नी तू बाजार से, बाजार का खेत खेत में से। हाँ तू केकरा सिखबै छी? हैं, केकरा से बात करै छली? कोन छौरा मर्दबा से बात करैत रही? केकरा से, केकरा से बात केली हम? अभी तू बात करै छली कि नहीं? हम सबटा बात सुन लियो। की कहली? माय गेल है बात तै से चुपके चुपके बात करै छी ताना ओढ़ के। हेलो हेलो सर, फोनो काटि देलकै। बुझाइ अगर मम्मी आर घरे होती चलि आयल, हमरा तऽ से निकला दे। बोलबे सच सच बोलबे, बोलबे हैं? कोन छोरा जरा बतियाइ छले? बोल ना सच सच। अपना गाँव के, गाँव के है त तोहर गलती ना हो, गलती त मर्दबा के है जे तोरा सर पे चढ़ा के धो देने हो। कथी भेलै? हाय हाय हाय, केना मारै छियै एकरा? मारू नै त कथी करू? हैं, दे मुहे बस मुहे। कथी भेलै? हैं, केना बच्चा के मारै छै मुहे मुहे? ई बच्चा है, ई कोन छोरा जरा बतियाइ छले ताना ओढ़ के? एकरा से पूछू। हाँ गे बुआ, केकरा से बतियाइ छल? केकरो से नहीं। देख देख, केकरो से नहीं बतियाइ छलियै। झूठ बजबे, बोलबे झूठ। अच्छा कनि शांत रहू, तू जो घर जो, घर में जो, घर में जो, घर में जो। जते ओकरा दुलार कर छै ओते ई बहस गेल गे सूद के। बैसू बैसू। कैले बैसते ये? बैसू ना। आँय? देखू ओते जोर से नहीं बाजू ना, घर के इज्जत घरे में राखऽ पड़ै छै। आइए केना नहीं बजी, कुमार बेटी है, कोनो हिना बिना भ जेतै त टोला में आदमी मुड़ी उठा के चला देत अहाँ के। से हम बुझलिए। त बुझलिए त अहाँ ओकरा व्यवस्था करै छी कैले नहीं? आब आब कहली ने, आब व्यवस्था करबै। आब एना करू करतै। ने। मिला जुला कऽ आब देखै छी लड़का एकर बियाहे कऽ देबै। देखै नहि छै, देखू। हँ तऽ देखबै। अरे बुझाइए जे नीक नीक देखऽ पड़तै छै। औ मोर कतऽ गेल छलऽ? की कहियो? हँ। गेल छलियै एक आदमीसँ भेट। भेट कोनो विशेष बात? हँ, ओ कहने रहियै हँ अपना बचिया दिया जे कोनो लड़काके जोगाड़ कतहु भेटल है तऽ कहब। उएह छलियै भेटै। अरे ओहि दिन कहलियै तऽ कहले हम अभी नहि करबै शादी। हँ, ओ करऽके विचार तऽ नहि छलै, लेकिन ओकर माय ततेक हमरा पर लागल है ने जे करबे करू करबे करू। एकटा बेटी है, हमरा कनि सिहनता लागल है जे बेटीके बियाह देखती। नहि, ताहि दुआरे आब की करियै। ओना तऽ बेटी जाति छियै। हँ। समयेमे कऽ देला से बढ़िआँ रहै। ओहो ठीके रहती। बातचीत कैलियै बुझला तऽ लड़का नहि है अखनी आयल, लड़का है विदेशेमे। ए तब देखा सुनी आब कम से कम लड़का देखबै, हमरा जाँचत तब ने हम ओकरा किछु कहबै। आ तू कोन विदेशिया के चक्कर में पड़ल छै? विदेशिया से शादी करऽ खातिर तोरा कते दिन रुकऽ पड़तै से बुझल छै? आब कहिया एतै नहि एतै। अरे अनमरे कतौ देख खोजि के कऽ दह। विदेशियो में पढ़ल लिखल है लड़का आ, तऽ ओ विदेश के विदेशे है। तऽ एना कर ने, तऽ तोरा नजर में छो कोनो लड़का तऽ कनि कह हमरा। हमरा नजर में हाँ ओना तऽ लड़का क्या गो छै बुझलह। हाँ। अब लेकिन की केना करऽ वाला तैयार छै कि नहि से बात विचार तऽ करऽ पड़तै, तबे हम केना हम कहि देबऽ। हाँ तऽ कनि जल्दी बुझ ने, आ बुझि कऽ हमरा जल्दी खबर कर। बुझऽ पड़तै। हाँ, एगो चीज लेकिन एकदम निफिकिर भऽ जा जे बियाह हेबे टा करतै, बुझलह कि नहि? अच्छा। हम लगबै आ बियाह नहि हेतै हेतै के। हाँ तऽ उएह तोरा कान में धऽ देलियौ हँ। हाँ। आ कनि नीक लड़का के जोगाड़ कर। अच्छा हेतै हेतै, हम तोरा जानकारी करी। हेतै। जाइ छी। ले ले। कतऽ गेलियै? घरमे नहि छियै? हँ। कथी होला? माय कतऽ गेलो? माय गेल है वही भैंसी के अथी दिए लागी, सानी दिए लागी। ए, सानी दिए लागल हो। हैं? तऽ माय गेलो सानी दिए तऽ या अयबे कर। तोरा नहि जाइके चाही। तऽ ये का- कथी टपर टपर खाइत रहै छै झूठे फूसे के तऽ। कथी भेल? कल हल्ला करै छलियै? बैसू ने तऽ कहै छी। अच्छा, ठाढ़े ठीक। ठाढ़े कते देर तक बतिया? कथी एहन बात हो से हो? बैस के बौआ। आय हो। हैं? एहन कोन बात है से? कहै छियै ने रे ते। बड खुश बुझाइ छ। हाँ, खुशी के दिन है। कथी? एकटा बात कहू? कथी कहू ने। बड़े अहाँ लड़का खोजू लड़का खोजू कहै छलियै ने, लड़का देखलियै आ सब किछु भऽ गेलै, बात विचार बुझू जे फिक्स भऽ गेलै। जब लड़का फिक्से कऽ लेलियै तऽ लड़का के छेक उक देतियै ने तब अबितियै। ओना केना छेक दितियै असगिरते जाकऽ चुपे चापे? अरे जे छेकबै ने तऽ पाँच भाइसँ जेबै, कनि फल फूल फल्लाँ चिल्लाँ सब किछु भार तार लऽ कऽ जाइ छै तब ने छेकाइ हाँ छै। वो बढ़िया बात है। आय हो, तू सब तब से लड़का लड़का छेका छेकी करे छा, कथी सब फुआ के बेटी के लड़का भेट गेलै? हे फुआ तुआ के बात छोड़, तोहर तोहर बियाह करबो। बियाह? हाँ बियाह। हाँ सठिया उठिया गेल छा, बियाह बियाह के कहने छा, हमरा से पुछलो एक बेर? आय लड़का के छेका छेकी के बात चल गेल। केना तू बोलै बियाह छी करबा कि बौआ? हम करबै से कहता। बियाह तोहर होतौ ने? हैं? हम नहीं करबै बियाह तियाह अभी। नहीं करबी? घर के गार्जियन हम दुनू प्राणी छी कि तू छी? हम सब जे कहबै ने ऊ हेतै, बुझलही? मुंह बंद करके बैसल रह। आय हो, तोरा सबके शादी बियाह एक दिन के खेल बुझाइ छ? आय उ त जिंदगी भर के ना है। उ लड़का केहन होतै नहीं होतै, ओकर घर केहन होतै, आ बियाह फिक्स कर देलह। गे बेटी, एकेटा तू हमर बेटी छै, हैं? तऽ जेहने तेहने लड़का से तोहर बियाह करबौ हमहूँ। हम देख बियाह है नहीं करबै अभी। फेर देखी बौआ गे, हे एक दिन तऽ बियाह करही के छौ, जखन सवेरे सकाल कऽ लेबा तऽ ठीक रहतै। हो त तू अभिये जाके लड़का देखै ला पूछ ले एक बेर बेटी से। अब तोरा से हम कैला पूछी से कहता? आगे हम दुनू प्राणी तोरा लागी खराब सोचबौ? तू हमर बेटी छी ने, तोरा हम जन्म देने छियै ना। कतौ करबै तऽ तोरा लागी नीमन घर बर देख के करबै नै। तऽ तू कहले झूठे के टेंशन लै छी। आगे एगो बात कही त जिंदगी भर वो लड़का जोड़ा हम रहबै, हमरा से राय विचार लेली, हम देखबो कैली वो लड़का के। आगे बेटी जाति भ के लड़का के देखबी तऽ टोला में आदमी सब की कहते? जार जुआर भ के अपने से लड़का देख के बियाह केलके, एहन कोनो रीति रिवाज भेलै या? तोहर सोच आ हमरा सबके सोच में फर्क नहीं। तो सब तो छै धिया पुता अखनी, बुझले कि नहीं? बुझबे नहि करै छै, कोन तो की चीज के मोने बुझबी नहि जे बुझै। कोन बढ़िया आ कोन खराब है से। ठीक है, तोरा सबके इहे मन छ ने कि हम बियाह कर ली तऽ कर लेबै बियाह। जेमे तोरा सबके खुशी हो ना वही में हमहूँ खुश छी। हाँ बेटा, ये इहे दिमाग में राख, हैं है कि नहीं? होते लास्ट तोरा सबके इच्छा। ये सुनू ना कनिका हमरा माय लग फोन लगा दियो ना भौजाई सबके खबर कर देबै जे लवली के बियाह में आवेला आ कार्ड छपबै ले नहीं भूलब से हम कहि होते, देलियै। होते, होते। आइ शाम के बाजार जाब तऽ कार्ड छपा ले पहिले होतै अरे पहिले छेका तऽ छेकबै तब ने सब चीज भऽ जेतै पहिले फोन लगाउ ने कनिका हम कहि दै छियै माय के परेशान छै लवली के बियाह के लऽ के अपने फोन कऽ देलकै गा कहिना फोन केलकै नहि फोन केलकै कुछ बतेबो नहीं केलकै सीधा कह यहाँ से हमरा भेटके है जरूरी बात करके है कथी बात करते नहीं करते हमरा तो कुछो समझ में नहीं अबैया एकरा कोनो बात कह के छलै तऽ फोन में कहती ना कोन जरूरी बात है जे हमरा भेट के ई कहते चलि एलियै हाँ एते दिन से वेट एते देर से वेट करै छली से हम तऽ एते देर से वेट करै छली से हम घबरा गेल छली कथी भेल ग भेलै कथू नहि एगो बात अहाँके कहऽके छलै बात कोन बात कहू ना हमरा शादी फिक्स भऽ गेल हे कथी बजै छी अहाँ ई सब जे बचन सहिए बजै छी बुझलियै कि नहि हमर बियाह फिक्स भऽ गेलै अहाँ जरे भेट घाट बातचीत नहि कर सकै छी आब जब अहाँके दोसरे जगह बियाह करैके छल तऽ हमरा से प्यार केला केली अहाँ देखियौ जहिया छलै ने तहिया अहाँके कहली एक्सेप्टो कैली अहाँके लेकिन आब ओहन कुछो नहि है आब हम अपन बियाह कर जा रहल छी हमर बाप माता के खुशी वही में है ना तऽ हम वही में खुश छी देखू लवली हम अहाँके गोर लायक कहै छी हम खराब लड़का नहीं छी हमरा साथ अहाँके बियाह शादी होत तऽ अहाँ जिंदगी भर खुश रहब लेकिन दोसर लड़का केहन मिलत नहीं मिलत अहाँके दुख तकलीफ देत हम तऽ नहीं सहि सकै छी ना ताहि दुआरे लवली हमर बात बुझू अहाँ हमर साथ नहीं छोड़ू सुनू बाप माता तऽ बुड़बक नहीं है बुझलिए कि नहीं से कोनो नशेड़ी जरा हमरा बियाह करा देते हमर बाप माता हमर खुशी देखऽ चाहे है ओहिमे कोनो नाना थुथुर नहीं है बुझलिए अहाँ एते बजै छी ने हमर बाप माता उ लड़का केहन नहीं है बुझ के आ तब फिक्स कर के बियाह अतः से जाओ आब हमरा अहाँ से कोनो मतलब नहीं है बुझलिए कि नहीं लवली है अहाँके गोर पकड़ै छी लवली गोर लगै छी लवली अहाँ एते बड़का साजा हमरा नहि दिअ हम अहाँसँ सच्चा प्रेम केने छी लवली अहाँके हमर लेल गोर पकड़ो चाहे कथू करो हमरा अहाँ जोरे रही के नहीं या ए लवली अहाँके लेल हम बहुते बड़का सपना सजा के रखने छलियै अपना मनमे एहि सपनाके चकनाचूर नहि करू अहाँ बाइक एहि संसारमे हमरा के है अहाँ के कोई नहीं है नहीं हमर तो घर गार्जियन है ओकर बात में तो हमरा चलऽ पड़तै ने आ सुनू आइ से हम अहाँके नहीं भेटब ई लास्ट भेट छल आ जाइ छी घर हम सिम तोड़ के फेंक देबै हमरा तो कांटेक्ट करे ला कोशिश नहीं करब ए लवली हमरा जिंदगी के साथ एते बड़का खिलवाड़ अहाँ नहि करू हमर जीवन तबाह भऽ जेतै हम आप बहुते विश्वास केने छली हे अहाँ सब जते लड़का सब छी ना सबके इहे नाटक रही बुझली कि नहीं कनिका लड़की बाजि भुकि के लेलक तऽ लागल कि पूरा दुनिया जहान ओकरे पर समर्पित कऽ देली बुझलियै अहाँ कतबो सपना सजैली ओहिसँ हमरा नहि है मतलब हम तऽ जस्ट टाइम पास के लागी बात करै छलियै ने केहन ई छोड़ी एको रत्ती नहि एकरा दिलमे दया धरल बेचारा रुपचन कते गिड़गिड़ाइ कते खेतमे आयल तैयो एको रत्ती नहि माया लगल एहन कहूँ आदमी भेलैए प्यार कऽ लेतै आ छोड़ि देतै जेहने अपने तेहन दोसरोके समझे नौटंकी बात तेरा नहीं बाजू आज जखनी हमरा छोड़ के चल जाब तो हम पागल भऽ जाब हम एहि जगह पर प्राण त्याग देब त्याग और कुछो का हमरा मतलब नहीं है लवली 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 बुढ़बा के एहन कोन जरूरी पड़ि गेलै से हमरा बोलेलकै अचानक बुढ़बा बोला ले बुढ़बा तऽ अभी तक ले आयले नहि हम चलि एलियै अरे चलि आयल छा हँ चलि आयल छियै ये ले ले आइ खुशी के बात छै सब दिन हमरा कहै छला ने जे हौ आशीर्वाद नहि दै छै बुढ़बा ध्यान नहि दै छै आइ पूरे पूरी ध्यान दऽ देलियौ तोहर काम भऽ जेतौ आब कोन काम हौ अरे बेवकूफ कहीं के तू कहै छली ने जे हमर बियाह नहि होइए हाँ। तोहर बियाह हम फिक्स कऽ देलियौ बुझलियै आयो बुढ़बा तो अपन आँखि से लड़की के देखलो कि नहि आ लड़की देखऽ में सुंदर है कि नहि रे सार सुंदर के बात करै छ बियाह भऽ जाइ छौ वएह बेसी छौ बुझले कि नहि रे ओकर जेहन पैर है तेहन तऽ तोहर थथुन नहि हो बुझली कि भऽ जाइ छौ एहन मौका नहि एतौ बुढ़बा हो तोरा पर तऽ हमरा विश्वास है आई बियाह के हम फाइनल समझिए कि एकदम नहि फाइनल फाइनल पूरे फाइनल आ कथी कहलियै हँ दहेज देती कि नहि दहेज हाँ सर तोरा बियाह भऽ जाइ छौ इएह बहुते अरे के करतौ तोरा से दहेज दऽ के बियाह रौ ओ लोभ नहि देखबू आ लड़की बढ़िया है ताहि दुआरे कल आँखि बंद कऽ के आयो दहेजो नहीं देता है तोरा पर देतौ दहेज हैं तऽ हम- ले तऽ बुझलियै तोरा नहि करे के मन छौ नहीं नहीं करबे हम बियाह तऽ एगो बात छौ कथी बियाह फिक्स छै हाँ आ हमरा खर्चा पानी सेहो देबऽ पड़तौ हो देबो तोरा खर्चा पानी कैला टेंशन लै छा बुझी पक्का जो तैयारी करिए हम तोरा डेट फिक्स करके कहबो होते तला हम जाइ छौ अभी अच्छा होते जो सजना बनेबै कहि कऽ बाप पागल बना कऽ गेल अहाँ बिना दोसर के नहीं हेबै। हेलो घर गिरते कथी भेल कैला नहि करै छै हमरा मरी छोरा एना किया करै छै छोरा सनी गेलै केना अगल तागल भऽ गेलै की लबी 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 I love you लबी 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 I love you लबी कथी लबी लबी करै छी की लेबा कह ना मिठाई दियौ हम लबी लेबे लबी लबी कोन मिठाई के नाम छियै रो लबी रौ कथी बौआ रौ बौआ कथी रौ लबी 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 मुंह में जूता धऽ देबो लबी लबी कथी लबी यौ कह ना लबी लबी कथी कहै छी रो लबी लबी कहबा तऽ कहले तऽ सारा महीने छोड़ि देबै कथी लेबी बात भूकै छी कथी मदरसा बजै छै ने भूकै छै झूठे के लबी लबी हमरा बुद्धि नहि हतौ लबी लबी पागल भऽ गेलै की करबै रौ बौआ कतऽ देबही लबी देबही लिया तोरा हम घर में पूछिया लबी या या बुआ तोरा कीन देबो लबी हाँ, लबी कीन देबो या लबी लबी देखै छी ई छौड़ी एक भोरे गेली कहल कि माय के गाछी ओर से अबै छियो आ इसे कोन गाछी ओर गेल है कि एक बीघा में कि कथी में से ये अबिते है ई हमरा तऽ बुझाइया इस छौड़ी सब जरे होलते गपास्टिंग करे में लागि गेल टंडेली वाली के टंडेली छुटती कहियो नहीं छुटती कथी करू हमरा तऽ बुझाइया अधुनो उधियाए लगले आब हम ई चाउर बनाउ आ गए कतऽ एते टाइम लगा देलही आ मुंह बुझा छु बाना नाहित लटक गेल हो ये माय हे उ लवली छोरी नहीं हौ के उ जे हौ उ लमकी छोरी से हाँ रूपचंद जरे बड प्यार करे छले आ रूपचनो बड प्यार करे छले आ रूपचंद के है? पिंगला के बेटा नहीं हौ हाँ ई से उ- पुंगला बुढ़वा के बेटा हाँ, उ छोरी जरे बड प्यार करे छले आ उ छोरी के बाप मतारी दोसर जगह बियाह फिक्स कर देलखिन ने उ छड़ा मारे कनी छले आय एना एना करे छले तो कथी गे माँ गे माँ केहन जमाना चलि एली छौड़ी के नहीं एना करे चाहे नहीं बेटी देखी तऽ छौड़ा के जिंदगी बर्बाद कऽ के धऽ देलकी प्यारे से यार करी छलिय तऽ दुनू अपना बाप महतारी के कहते बियाह करवा दीते आ एगो बात काजल तू तऽ एहन ओहन चक्कर में नहीं ने पड़ल छे आगे माय तोरा विश्वास होई कि हम ओना करबै हाँ बेटी एहन ओहन चक्कर में नहीं पड़िहा ई चक्कर सब बड खराब होइ छै से तऽ हमरा तोरा पर विश्वास हब ले छोड़ दोसर के टेंशन नहीं लेबे के होते बुझले अपन देख अपन काम धंधा में लाग चार लगाओ देखी तो केहन जमाना चलि रहलै दुनिया बाप रे बाप केहन से केहन भऽ गेलै से न जाने ये नहीं भेल चाय एकरा चाइयो बनबै में कते लेट लगी है लाउ ना आइए हाँ अहाँ नशा तशा तऽ नहि करै छी दारू उरू तऽ नहि पियै छी हम कुछो नहीं खाइ छी हम ओहन काम कहियो नहीं करै छी नहि एहि ला पूछि देली कि आजकल के लड़का सब सब कुछ करितो रहल ना तऽ कहती कुछो नहि करै छी अहाँके ठोर तेमे कारी हवा तऽ हम कहली सिगरेट पियैत हेबै अहाँ की क्रिया खा के कहै छी हम कुछो नहीं पी छी आ नहीं कुछो खाइ छियै अहाँ टेंशन नहीं लू ना तब तऽ ठीक है तब अहाँ बड़ नीमन आदमी छी हम कहली कि नशा उशा करैत हेबै ये हमरा मन में ने एगो बात चले ठीक है कोन बात चलैया कहू ना अति सुंदर लड़की जोड़े हमरा बियाह करा देलके हम कहै छी कि अपना दुनू कोइ चलो आ ओकरा से आशीर्वाद लै छी ये वो आदमी है के जे अपना दुनू के बियाह करा देलकै ये उ आदमी नहीं हमरा लागी उ भगवान है अपना दुनू कोइ चलो ओकरा पैर छू के आशीर्वाद लै छी चलू ना अहाँ के एते मने आशीर्वाद लिअ के तऽ तऽ चलू चलू ये कब तक चलू पहले तो घर लगाओ ना तब चलब ना चल चलू रूपचंद रहे तऽ जतबे होइ छलै ततबे जा कुछ काम तऽ कऽ दै छलै ने छोरा। जहिया से पागल भेलै तहिया से तऽ की करू, सब काम अपने करे पड़ै। एते जरूरी छलै छोरा के घरमे। काका गोर लगै छियै। नीके रह। गोर लागू ना। मुँह तकै है। नीके रह। ए हमर बियाह कराबऽमे रूपचन बाबूके हाथ है, हमरा तऽ ई बात बुझले नहि छल। बौआ, हम जे ई बियाह कऽ देलियौ तऽ केना ओहिसँ खुशी छी कि नहि? नीक से खड़ा रखै छौ कि नहि घर? हौ काका, आब जे आदमी के नसीब कपार में लिखायल रहे उहे न होय है। खुश नहियो रहबै तैयो तऽ खुश होय पड़तै हमरा। देख बौआ, ऊपर वाला जे एक बेर जोड़ी बना दै छै ने तऽ उहे जोड़ी लऽ कऽ पूरा जिंदगी काटऽ पड़ै छै। आ ई आदमी तेहन छै जे जिंदगी में तोरा कहियो तकलीफ नहि देतौ। कथी करिए, रूपचंद दिया पूछिए कि नहि पूछिए? पूछबै तऽ एकरा शक भऽ जेतै। से तऽ आदमी बड़ नीक है। आ सुन पोटिया। हाँ काका। तोरा हम एते बढ़िया सुंदर कनिया कऽ देलियौ, काल्हि के दिन में एकरा कोनो भी किस्म के तकलीफ देली, हमरा काल्हि भने कोनो भी किस्म के उपराग जे देतौ तऽ बौआ ठीक नहि हेतौ, कियाकि हमर काल्हि शादी हौ, काल्हि के दिन में अबजस हमरे पर एतै। हो काका, एनाहिते तू आशीर्वाद दा ती हम आ हमर कन्या सब दिन खुश रहे। जो बौआ, नीके जे करिए, सब दिन खुशी रहिए, जो। होते काका, जाइ छी। अच्छा हेतै, जो। छोरा के आले बहले नीके कनिया भेट गेलै, अपन अपन नसीब। प्रीतिया लगा के सपनमा देखा के धोखा कियो दै छै कैला अपना बना के प्रीतिया लगा के। लबी, लबी। कि मार लबी। हम लवली नहीं छियै, हम काजल छियै। नहीं, लबी, लबी। कहै छी। लबी। कहै छी तोरा, हम लवली नहीं छियै। नहीं, लबी, लबी, आप छोड़ आप ना। नहीं दो। लबी, लबी, लबी। हम लवली नहीं छी, कई बेर कहियौ, हम काजल छी, चिन्ह ना। लबी। भगवान रे, छोड़ ना सया मुँह से कहै छी त नहीं सुनै छी। अखन त मेरे मुँह के खाने लगबो। तू हमर लबी छी, तू ना मारबी, तू ना मारबी, मार मार। तू मार हमर खराब लबी। भगवान। लबी, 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 लबी। ओय my गई। लबी। तभी से तोरा कहै छियौ, तभी से तोरा कहै छियौ, दिमाग खराब होइ छै, दिमाग खराब कऽ के राखि देना। लबी लबी प्यार के भूत लागल से सब उतार देबो हम। लबी, लबी। छोड़ तू। लबी, तू लबी हम। कहै छियौ नै, हम तोहर लवली नहि छौ, हम काजल छी, काजल। आँखि ने मारा छाड़ि देने हाँ। नहीं, लबी, तू लबी। ए ए ए ए ए कथी भेलै बौआ? तभी से परेशान कऽ के राखि देने। लवली लवली कहि बार बार कहै छै, हम लवली नहि छी, काजल छी, तऽ हमर गोर पकड़ी, हाथ पकड़ी है। ए, ई लवली लवली करे? हाँ। ए लवली लवली, बौआ, हम तऽ सब दिन बुझिए जे ई लबी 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 तऽ हम के कुछो मांगै छै, लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले है, कैला एना ओकर नाम ले छै? ए लवली लवली, बौआ, हम तऽ सब दिन बुझिए जे ई लबी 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 तऽ हम के कुछो मांगै छै, लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले है, कैला एना ओकर नाम ले छै? कहते ओकर तोरा कुछ नहीं मालूम छौ। लवली लवली कैला चिचिया छथिन से मालूम छौ? उ लवली है तेकरा जे तोर बेटा प्यार करै छलो, आब छौरियो प्यार करै छलै, ओकर बाप मतार दोसर जगह बियाह फिक्स कऽ देलकै। आब एकरा था भेलो, छोरी कहलकै तोरा से बियाह नहीं करबे। उहे बात के लागे तोर बेटा सनक गेलो। तऽ आइ तक तऽ हमरा ई कहियो बात कहबे नहि कयल लवली के बारे में। ओकर बियाह तऽ भेलै, सबके बुझल छै, ताहि दुआरे एना करै छै। हाँ, ओकरे वियोग में शोक में सनक गेल छो आ लबी लबी जे छौरी अभी रास्ता पर तकरा लवली समझ के पकड़ ले छो। बेटा के थूर देतो केओ। वएह गोर लागि पिछड़ जेकरा जो एकरा हम समझा बुझै छी की छै। समझा दो मनिया जेका। लबी, लबी, लबी। बौआ रे, लवली है ने अपना घरे है। लबी, लबी। देखी तऽ ओनी कतई नहीं है अपन घर। तोरा लवली से बियाह करे के रहो तऽ हमरा कहते ने, कैला ने कैला? हमर लबी वा नहीं, वह नहीं है, वह नहीं, वह घरे है। हाँ घरे घरे अपन घरे चल लवली चल। लवली चुप रे, तोरा गर्लफ्रेंड होत तो तू झूठ बजै छी कि नहीं है? अरे कहि देबै तऽ कथी हम तोरा भंगारि देबौ? ई तऽ वहाँ टिकटॉक पर पोस्ट करैत रहै छी माया कहि कऽ। तो तू अयली हमर बियाह में, जब तोरा बियाह भोज खियबो आय, तोरा तो अपना गर्लफ्रेंड से तऽ फुर्सते न होय हो नहीं रे। आय गे मौगी, तू केकरा से बात करै छियै? हम हमर फुआ के बेटा छलै। तू हमरा से झूठ बाजै छै? तू फुआ के बेटा से नहीं बतियाइ छै, तू छौड़ा मर्दवा से बतियाइ छै। ए, अहाँ बेसी बजै छी, दारू पी के आयल छी तऽ अहाँके बेसी मन चढ़ि गेल हँ। अपना फुआ के बेटा से बतियाइ छी, कथी छेड़ा मर्दवा लगेने छियै? आय गे मौगी, एगो बात कहता, चोर कैसे हम चोरी कैलियै तू हमरा सिखबै छै? तू केकरा से बतियाइ नहीं से नहीं बतियाइ छै से हम नहीं बुझै छियै? आय ये अहाँके के कथी सिखा देलक से पहिले कहू तऽ। हमरा कोई नहीं कथू सिखै लगा। तऽ अहाँ एना केले बजै छी छेड़ा मर्दवा वाला बात? तऽ नहीं बजिए, अभी ते तू फोन में बात कर छले आ झूठे के कहै छी हम फुआ के बेटा से बात करै छी। नहीं बुझै छली कि अहाँ एते बड़का धोखेबाज छी। ए आ तू धोखेबाज हमरा से करै छी तऽ बहुते बढ़िया मौगी काहे ओ बाबू निकल ये ये निकल धोखा घर से। ये यहाँ हमरा गलत इंसान बुझे छी। अहाँ जे सुनली उ गलत सुनली, कोई अहाँ के भड़का रहल है। एना जे करे छी हमरा भी कहै छी घर से जाय तो हम कतऽ जेबै? हमरा जरे के बियाह करते से कहू तऽ पहिले। हम ओहन लड़की नहीं छी जे एना सोचै छी। तोर बात नहीं हम बहुते सुन लेलियो। हमरा तोलो के छोरा सब कथी कहती, तोर घर वाली बिगड़ गेलो, तू हमरा घर से अभिये निकल। ए अब हम घर से निकल जी नहीं, मन भर गेल हमरा से। आय कथी टोला के लोग कहे के जानी हमरा दिया कथी। तो नहीं बहुते लड़का मिल जातो ना, तो ओते हमरो बहुते लड़की मिल जाते, हम दोसर बियाह कर लेबे, तू हमरा घर से निकल। कते बड़का गलती हम कर आज अगर हम रूपचंद से शादी कैने रहती तो हमरा ई दिन देखऽ नहीं पड़ते। ओकरा से दिलो जान से प्यार करे छलियै, लेकिन बाप मतार के बात में आबि कऽ हम ओकरा जरूर बियाह कर लेलियै। मारि मारि के देख के हरे के हड्डी तोड़ि देने हो। गलती कथी कर देलियै हमसे, हमरा एते पिटलक। भगवान हमरा से बड़का गलती भऽ गेल, आदमी के नहीं चिन्ह सकलियै हम। रूपचन एते गिर गिरैले, लेकिन तैयो हम ओकर बात नहीं बुझलियै। गोर तक नहीं हमर पकड़ि लेलकै, लेकिन लात मारि के चलि एलियै। आइ हमरा लात खाय पड़ी। ताहि दिनमे रूपचन हमरा कते समझेलकै कि एना होइ है ओना होइ है, दुनिया निमन नहीं, लेकिन ओकर बात पर हम कनको विश्वास नहीं केलियै। वह चीज के दुख है हमरा मिल रहल है। भगवान केहनो के बस रूपचन से हमरा भेंट करा दे एक बेर। अब हम कतऽ जाउ, नया का कोई नहीं बच्चा कोई घरो जेबै तब बियाह भऽ गेलै, गाँव के लोग माय बापो हंसते, हम तो कतौ के नहीं रह गेली। भगवान केहन मोर पर हमरा खाद कऽ देली। नहीं आब हम बहुते मारि पीट खा लेली, आब कतौ नहीं जेबै। जाइ छी रूपचन एला, ओ हमर बात जरूर बुझतै। जाइ छी केहनो के रूपचन के गोर हाथ पकड़बै, भीख मंगबै अपन जीवन के, कहबै हमरा अहाँ जरे रह के ओकरा जरे केहनो के सुख दुख हर चीज में ओकरे जरे जिंदगी गुजारबै, लेकिन ओकरा आब कहियो नहीं छोड़बै। हे भगवान एहि चीज में हमर मदद करिए। जाइ छी रूपचन के कहबै हमरा बहुते दशा केलकै, तो जेना के होतै लेकिन संगे जीवन गुजारबै। अब हम की करबै? चोरा के पकड़ि पकड़ि के घर आनै छी तैयो भागि जाइ छै। कतऽ हम ओकरा खोजबै? भोरे से खोजि रहल छी, कतौ नहि मिल रहल छै। ओकर दिमागे जगह पर नहि छै। हम की करबै? कोनो धरा नहीं। काका रूपचन कहाँ है? रूपचन के बारे में की कहबो? आँय? कहाँ है? कहाँ ना, हमरा बड़ जरूरी काम है ओकरा से। जरूरी छै से बात हम बुझलियै, कतऽ लेकिन कतऽ हमर घूम बेटा गेलै? हमर बेटा एना आइ घुमि रहलियै, बौआ रहलियै, सनकि रहल छै, सब तोरे कारण छै। सुन सने काका कहाँ है रूपचन? कहाँ ना कतऽ गेल? गोर लगे छै तोरा। घर में नहीं छै, खोज के आनै छै, फिर भागि जाइ छै। घर आनै छै आ तब फेर भागि जाइ है? भेलै कथी से रूपचन के? कहाँ ना कथी कहियो बौआ, तोरे कारण छौड़ा पागल भऽ गेलै। पागल भऽ गेलै? तब अखनी आब कल्ला खिजला से की हेतु है? यदि सब हमरा कारण से होय, सब हमरा। यदि तोरा सबके प्रेम छलो, कम से कम हमरा कहता, शादी बियाह ओकरे से करती तऽ हमर बेटा ओना नहीं हती। आइ हमर बेटा हाथ से भी हाथ भऽ गेल, ककरा सहारा जीबै हम? ओना नहीं बाजन काका, हम तोरा से एगो छोटका मदद मांगे छो, तू रूपचंद के क्यों न को खोज दा, हमरा उहे चाहे ओकरे जोरे जिंदगी गुजारबे, हमरा केकरो सब लेना देना नहीं है। तोरा दिमाग खराब भऽ गेलो आँय? जे ओ अपना मती में तऽ छेबे नहीं करे, ने ककरो चिन्है छै ने कुछ, कथी ले तू ओकर संगे ओ अपन जिंदगी बर्बाद करबे? कते बढ़िया शादी बियाह भेल छौ, जो अपना घरे रहिए, हंसी खुशी से रहिए, जिंदगी बिताइए। काका हमरो घर बर्बाद भऽ गेलै, हमरा नहि बहुते बहुते आशा भेलै, आ रूपचंद हमरा से बड्ड प्यार करै छलै, हमरा रूपचंद के केना को खोज दा, ओकरे जोरे जिंदगी गुजारब हम। जो खोजिए है तो कतो बैठल है तो लवली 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 कर देते जो। तू नहीं खोजबा ना काका रूपचंद के? ठीक है नहीं खोज, लेकिन हम केना को खोज कराबे, ओकरा केना को हम ठीक क कराबे। अब तू खोजे के की करबे? पागल तो बना देला छौड़ा के, तू डॉक्टर छै जे ठीक करबे? जै समय में छलो खोजऽ के तै समय में नहीं खोजला, आइ तोरा दुख पड़ै छौ तो रूपचंद याद आबै छौ। तो है नहीं है हे भगवान, केहनो को रूपचंद से हमरा भेटा दा, हम सब कुछ सही कऽ लेबै, कतौ नहीं होनी अगाड़ी तकलीफ देखै छी भगवान, भेट जेतौ तऽ 2 किलो लड्डू चढ़ेबो हम, केहनो को ओकरा से बस भेटा दा, हमर सब दुख खत्म भऽ जेतै। काम भऽ जेतौ ने तऽ जल्दी चलि एबै। भाईजी है रुकू ना। ले ले राख कनी। के कहली है एकरा एकरा देखने छियै, बौर गेलै कतऽ है कतऽ नहीं देखने छियौ। हे कतौ देखने छियै तऽ कनी हमर मदद कऽ दू ने, उजरे उजरे जेहन फोटो में देखलियै तेहने है। हम देखने तऽ नहि छियै, दिमाग नहि खराब करू, जाउ अखनी हमरा। हे भाईजी है कनी मदद कऽ दू ने, गोर लगै छी। यौ ओना नहि खाना बुझलियै कि नहि, आ ई पागल के हम खोजै छियै से हमरा लग एली गऽ। अहाँके गोर लगै छी, पता छियै हम नहीं छी कतौ देखने, जाउ ने ओ कतौ बनल, जाउ देखू गऽ। कथी करी भगवान, कोई नहीं हमर मदद करे, कतऽ छी रूपचंद? सारी ई नोट केना फँसि गेल मशीन के? गारंटियो रहे लेने कि 6 महीना देख ले मशीन में एको देखी तो अपने मने हिली छी सर, हाथों कटा जाती हो दादा, हाय पूरे जाम भ गेल हो बाबू। ये ये कल 1000 रुपया लाउ ना कनी। कथी 1000? हाँ दू ना जाम दिया। आई के कत तू बैग देखला के जाय छी तू? ये कल राखी बंधन नहीं है तो अपना रूपचंद भाई के राखी बांधे नहीं जेबे तो पैसा दू ना भाड़ा के। रूपचंद भाई के राखी बांधे नहीं जेबे? ये के तोर सतवा मतारी घर में घुसा देतौ हैं, आ जाय छै राखी बांधे रूपचंद भाई के कोनो जरूरी नहीं जाय के, जो घर में रह। माय नहीं बजैती नहीं, my है सतवा कि हमर भाई तो नहीं सतवा। जरूरी ना है, नहीं जाय के है तो ना जाय के है। 1000 रुपया के मशीन ठीक कर लेब। देख गोर लगै छी, एहनो साल में एक बेर अबै। देखबी तू मौगी, साल में एक बेर आबै चाहे 3 बेर आबै, तोरा ओहि घर में न जाय के हो तो न जाय के हो। ये हम बुझलिए हमर माय सतवा है, हमर बापो कसाई है, लेकिन हमर उ सबसे छोट भाई आस लगा के बैठल होते कि हमर दीदी अबे करते रक्षाबंधन में, ओहनो तो साल में एक बेर त्योहार अबी ने, जाय दू ना। है कह दे छी मौगी कोनो जरूरी नहीं गे, एक बेर जे बेइज्जती बात भेले याद हो कि ना, आ फेरू तू चाहे छी घर में जाके बेइज्जती बात होय, वहन एक बेरी बेइज्जता नहीं छी, हम बार बार ससुराल में जाके बेइज्जती सुन के आओ, नहीं जरूरी जाके, जो तू अपना घर में। लू ठीक है कोई बात नहीं, अब हमारे दुनिया में कोई नहीं रह गेले ना, मताई त चले गेले, एकटा बाप ही वो कसाई एगो भाई पास चल, अब ओकरो से रिश्ता तोड़ावो चाहे छी। त कानी चकैला तू? एक दिन फांसी लटक जेबे। कानी चकैला? एमे काने की कोन बात है? मान ले तोहर बेइज्जती होती त हमरे बेइज्जती होती ना, त तोहर भाई नहीं। हां त बुझली तोहर भाई तोहर मतारी का तोहर मतारी सतवा हो केहन रार हो, आ कानी छै ओकरा लागी तू। कोई बात नहीं, सब के सब दुनिया में हमरा कोई नहीं, हम अकेले। ओते तू अथी तोरा जाय के मानो ना तो ले हंसी खुशी जो, लेकिन एक बात हम कह दे छियो। हां कह कह। आई बेर जे कहीं बेइज्जती भे गेले हां तो तोरा नाम से हम नौ केस करा लेबो। नहीं होती वहन कुछ, चलो ढवा दू घरी, चल चल हम चल चल। माय गए माय, बुढ़िया तो हरदम रहे कामे में बिजी। माय गए गे my, कथी ला माय माय चिचियाइ छै? मरि गेली हम। आ कहलियो कथी माय, दीदी के फोन करी ना, दीदी अखनी तक नहीं पुगलाई। कैला ये दी रे, आ कैला उ पुगतै? कैला पुगते? सबके दीदी राखी बनी, हमर दीदी नहीं राखी बनते में। सबके दीदी त कुमारे है, तोहर दीदी बियाह होलो से नहीं मालूम हो। हमर दीदी अती ना। कैला आते? कैला आते आवाज जाई? जब बियाह शादी होकर कह देली ना, तब नहिरा में कतू नहीं रह गेली, सब बुझला कि ना? अब बेसी चप्पा चप्पा तू नहीं कर, राखी ताखी नहीं बननाई होई। कथी है राखी बन कर? जो हम राखी बांध कथी ला राखी बनबे? हम नहीं देबे ढवा दीदी क्या? बापू कमा कमा के धो देले, जब बटने फिरे त हेजे में होते गेले, आ याबू के हम राखी बन बन के हम ढोआ दैया, बेसी बुझैया। तू कहीं चली तो बोले में दीदी क्या? हमर मारे थी तकनी बोले थे तू केहन छिया? त कैला मारलो मताई, कैला मारलो बड़ मत बाल बच्चा के रहो रेख देख त कैला मार गेलो मताई रे? तू एजे से गेल ले क्यों खाइयो झापा गेले एजे से चिचियाई हब बर राखी बंधा के शौक हो त कैला ने ओकरे देव चल गेले। नाक पर दुनू भाई बहन रहे हम बैठल, एकदम सौतीन के रहे, ये त ट्रेन के जलमा के धो देलक हमरा माथा पर, मर गेलै अपना दुनू के हमरा पर धो देलक। नहीं लेबे कभी भाई रे, हमरा साड़िए दऽ दे, सस्तो वाला होते हम सस्ते वाला साड़ी लऽ लेबे। लवली गोर लगे छै बाबू। आ खूब खुश रह। ए अखनी एला ग, सबके बेटी भिनसरे एले, काल्हे एले, आ तू अखन तक लेट केने छलिय? हम त कहै छलियै बुझाइ एहि बेर नहि औतै। ऐते केना ने हमर भाई आस लगा कर रहते, केना नहीं अइबै? वास काल्हे से कहे दीदी औते दीदी औते। त चल न घरे, कतऽ जाइ छ? आ छोड़ो हमरा काम, चल पहिले घरे चल। उसनपुर वाली, ये उसनपुर वाली, आ देखियो न बौआ आइले, बेटी आइले। है उ हमरे ला कतऽ अइले ग? जो अपन ससुरा। माय तू बिसरि गेलियै रक्षाबंधन नहीं है? ए बेटी, जहिया से तू चलि गेलही ने तहिया से काम काज घर के बेसी करऽ पड़े, ताहि दुआरे याददाश्ते एकर कमजोर भऽ गेलै। हे हे, आ दास कमजोर भेल होता अहाँ के, बुझली कि ने? हमहूँ बुझै छी जाय रक्षाबंधन है त कथी करै लगा? भाई उड़ा लिया भाई के राखी नहीं बनबे रूपचंदा के? के राखी बनाना आई लगा, आई घर से जब जत सोना चांदी मोटी होते ना से लेबै लगा, भिख मंगी सब के अहाँ के। कुमारो में तेहने बियाहलो में तेहने। ओना केला बजै छै माय, एकटा त भाई हे। आ तू जे हमरा माय कहबे ना त हम जे ने से कह के धो देबो, बुझले कि ने? हे त माय के माय नहीं कहते त कथी कहते? उ हमर सौतीन के बेटी है त केहन के माय ये? त सौतीन के बेटी त फेन बेटिए भेलै ने। हे देखले करही बा, तू बीच में नहीं बात, से हम कह देलियो ई हमर मैटर है, हमरे फरियाब दे। आ बेसी जे तू बजले ना त केहन मर मर छी जे तोरा थाहे हो। हां हां हां, अहाँ जे करबे ने सएह होतै। चल ऐसे जा आइले। आ तू कथी मुँह ताकै छियै? धक्का नहीं मारबो तब तक तू नहीं निकलबो। चल निकल। कि माय रूपचंद के बोझा देना, हम बाहरे में राखी बांध के चलि जाएब। जाहि दिन जे बियाह कैला ना त बड़ भाई पर माया प्रेम लग, त वही दिन दहेज में ला जीते कला नहीं लगा गेले जे हमरा बोझ उठो पड़े। चल निकल। तू एगो बात कह त कोन बहिन अपन भाई के बियाह करी त अपना ससुरा में राखि लेते? तू राखि लेबी? तू रखते इतिहास में नाम अइतो, नाम ही बन जीते। चल निकल। ई धक्का मार के नहीं निकाली तब तक सुनबे नहीं करे। राखी बना भैया राखी। की होय है? की होय है? माय देखी ना लवली दीदी केहन वाला राखी लाबि देलकै। रे रूपचनमा तू ना पागल के पागले रह जेबे। ई राखी ना, ई जे चार गो धागा हो ललका की ने, हाँ। ई धागा हाथ में बांधतो हाँ। और 9 लखा हार सब लेतो। ई ढौआ चुसाई आइल हो लोभी। हो गए दीदी, चल नहीं लेते, नहीं लेते हमर दीदी, बांध दिया। My पूरा कोई धक्का मार के भागले त नहीं सुन लेगा। चल घर में चल, चल my, चल चल घर में। My जाए my. तोरा आरती उतारियो आय कि निकालबे जैसा। चल चिंता नहीं रहे हबे ई सब। तोरा रुक ना बात क्या, तोरा दुनू के हम थुलवाए दे छी। होय चले हमर मर्दवा कि नहीं जो बेइज्जती बात को पठा दे आ से भेले कि हम दुष्टी आई चले हमर माय जे घर में ढोक देलके हमरा भाई के राखी। लवली बौआ ए कहिया आइला? एना केला कोनी छै? भाई के राखी बनाल चल रही, हमर सतवा माय नहीं बांध देलके। हमरा भाई के घर में रख देलकै आ हमरा भगा देलकै मारि पीट के। आइ गे बौआ गे, तोहर सतबा मतार निकालि देलको, ठीक है, ई बात हम मानलिए, तो तोहर बाप कुछो नहीं बदलको ओ घर में? ओ भैया, हमरा बाबू के हमर माई एके बेर डटलकै तऽ घर में चलि गेलै, कुछो नहीं बजलिए बाबू। ए तो तोहर बाप के घर में धकेल देलखिए। एकटा बात तो हमरा कहता, तो अपना भाई के राखी बांधे चाहे छी? तो राखी बांधे चाहे छी तब नहीं एलिए ओते दूर से। तो ओते दूर से अइले है ने, तो चल हम तो हमहू तोहर भैया छी ना, एहि गांव समाज से बढ़ के ऊ तोहर सटवा मतार नहीं है, बुझले कि नहीं, कि तोरा भाई के राखी बांधे से वंचित करतो गे। एते बढ़ गेली तोहर सटवा मतार हैं से तोरा राखी नहीं बांधे देलको, हमरा साथे चल तो तू केना नहीं राखी बांधे दै छै गे। ई राखी बंधन जे है ने से भाई बहन के प्यार है, कतबो दूर रहे छै भाई चाहे कतबो दूर रहे छै बहन, तो राखी बंधन दिन अबे करे छै, अपना भाई के बनबे करे छै, आ से तोर उ मतार नहीं बांधे देतो। चल हम तोरा बनबो, चल घरे चल चल। दीदी के भगा देलक। न हम भगा ले, तू तो देखबे केलिए गेला तू माय के रे पिटला पिटता आता अभी दीदी घर नहीं का हमर राखी रे बांध देखो तो हमर हाथ सुना के ओकरा हम सुना मारिए। गेल। मारिए ओकरा, हम हमरो घर से भगा दे। अब चुप ना, अब तो चलि गेलै त आइ हो काका, की मन में है तोरा? दीदी देखो तो ये अकेले आले ससुरा से हैं आ एकरा तू राखी नहीं बांधे देलो, की बात है? रौ बौआ, हम कैला ने राखी बांध देबे, तू ने बुझै छी कंस के बेटी एगो घर में चलल है? हाँ बांध राखी बांध, केला चलि कंस के गेल बेटी रह या कुछ रह, राखी भाई बहन के प्यार होय छै त ई राखी। ये निर्लज्जिया ही तोरा एते धक्का मार के बोले तो हे हे रुको एमहर, कैला ने राखी बांध दै छै? कैला बांधै से? कैला ने बांधै से? अहाँ कहबला के हम एक गांव के समाज, हम ओहन मर्दाबा नहीं छी कि हम थरकार त हम चुप भ जाए, बुझले कि ना? हमरा घर के ना बीच में नहीं पारू। हे ओते टट टट नहीं बाजू। हे बांध देली ओते आने नाटक करू। हाँ हम कहै छी एकटा बात सुनू, त अहाँ के भाई जायत कि अहाँ राखी नहीं बनबै? कहू त हमरा, तेहने ओकर बहिन आयल अपना भाई के राखी बांधे लागी ने हैं? जेना हमरा बेटी के भगबे है ने तेना एकरो भाई लात अथी राखी बनबत ने सार के जूता से मार के भगबे। अपने मने जूता से। चुप चुप, बर्दाश्त कर कर है ने, मतलब बड़ा फाइल भग दो हमर बेटी के तू घर से भगबे आ तोहर भाई ओतरा के ओइ सार के हम जूता से नहीं मारबै। चोरबी चोरई हो कनी जाय जाय तब तोरा देखबै छियो। सुनो हम एकटा बात कथी कहै छी, केहनो सतवा मतार छियै त यहाँ के घरे नहीं रहैया, एक दिन लागी भाई के राखी बांधे लागी हले ओते दूर दशा अहाँ करै छियै, ई समाज से बढ़ के नहीं छियै, आ नहीं त काल्हि भी ना अहाँ एहन कर्तव्य रहत अहाँ के त काल्हि भी ना अहूँ के समाज में से दखल कऽ देत, बुझै छी कि नहीं बुझै छियै? हे अमर भैया छोड़ दो, झगड़ा नहीं करत तू सब बेमतलब के, हमर लालसा पूरा भ गेल, हमरा भाई के हम राखी बांधि देली। तो ला बाबू सब कोई निमन से रही, हम जाइ छी। कत जेबे कत तू, तोहर घर नहीं होइए? ई पकड़ बेटी तू पहले ले आ खाना पीना खो, आ आई साँझ में मेला लगते अपना गांव में मेला देख आ काल्हि भिनसर तू जइहा, केकरो बाप के जिम्मेदारी नहीं, तोरा बाप के जिम्मेदारी, बुझलिए? हां चल देख लेबे, देख जो रह आराम से, कनका सीखू कुछ। हे भाग ना बड़ाइला दोसर के घर में ताक झाक के सिखाबो लागी। ठीक है आइ तो मर्दवा के डर से एकरा मरवा के डर से हम तो चुप भ गेलिए, लेकिन हमहू छोड़बै नहीं, ओहि मर्दवे के सोझ करबै।